सबसे पहले मधुर मैथिली टीम के बहुत बहुत धन्यवाद और ओहिके संग संग नून रोटी के पूरा टीम के सेहो बहुत बहुत धन्यवाद। और राज बाबू किछु कहै छलखिन हेँ ताहि बात के कनेक आगाँ बढ़ाबी जे 8 करोड़ मैथिल छी मुदा जनसंख्या में 1 करोड़ नहीं हमरा सब कहीं जे जनगणना में 1 करोड़ नहीं हमरा सब बुझाइ छी। जो हमरा सबके इच्छा शक्ति मात्र भऽ जाए तो जब 6.5 करोड़ गुजराती पूरा भारत पर राज कऽ सकै छै तऽ 8 करोड़ मैथिल की की कऽ सकै छै से बुझि मात्र सकै छियै। मुदा बात रहे छै जे जे जगह पर सबसँ बेसी दर्शन, सबसँ बेसी न्याय, सबसँ बेसी मीमांसा लिखल गेल होय ओकरा अपना नहि ककरो दोसर के तकबाक खोजबाक बेगरता पड़ै छै। मुदा इएह धरतीसँ केओ श्री संजय कुमार झा निकले छथि जे मिथिला हाट बना दै छथिन और ओहि हाटमे हमरा सब बैस कऽ मिथिलाक भविष्य पर किछु बातचीत करब। जे हमरा सभक पैनल, ते पैनल में सबसे पहले स्वागत श्री संजय कुमार झा जी के, माननीय जल संसाधन तथा सूचना एवं जनसंपर्क मंत्री बिहार सरकार। राजबाबू छथि हमरा बगल में और एकटा स्ट्रेटेजिस्ट के रूप में, एकटा डिजिटल कैंपेनर के रूप में पूरा भारत में जो हिनकर योगदान रहलन है वो अतुलनीय रहलन है। चाहे वो हर हर मोदी हो, घर घर मोदी हो, ओहि स्लोगन के पाछा के यहाँ चेहरा छियथि, ये अहीं के बगल के छथि, शायद अहाँ सबके नहीं बुझल है। श्री उद्भट मिश्र छथि, प्रख्यात शिशु रोग के विशेषज्ञ छथि। ओहिके बाद श्री विकास झा जी जे वेब सीरीज के डायरेक्टर सेहो छथि और एहिसँ पूर्व जे छै से एखन तक जे मैथिली में किछु चिन्हित निर्देशक भेलथि हँ ताहिमे से एकटा एखगर निर्देशक के रूप में सेहो हमरा सब रोशनी जी सम्पत्ति एखन नहीं छथि जी अपनहो आबी और अलर बलर टीम के रूप में हिनका दुनू गोटा के जे तरह लाल काकी और विकास जी के स्नेह भेटलनि हैं सब गोटे के जे छै से बहुत बहुत स्वागत अभिनंदन करै छी हम अपना दिस से और कही जे नून रोटी के पूरा टीम के दिस से सब गोटा के बहुत बहुत धन्यवाद। हमरा लगैया जे ई डिस्कशन पैनल डिस्कशन नहीं कहि कऽ जो अभिभावक मंच पर बैसल होइत तो जो सरोकार और सत्ता दोनों आमने सामने हो तो सरोकार के बात सत्ता तक पहुंचा दिल जाए और जो सत्ता एते मजबूत होइत जे बिहार में जे चाहे से करा ले तो हमरा लगे जे डिस्कशन के कोनो बहुत बेसी आवश्यकता नहीं छै। हमसब अपन मांग हिनका लग रखियन और पूरा करबाक लेल तऽ तैयारे छथि। तो दरअसल मिथिला और बंगाल दोनों के हम बराबर देखलिए है और उम्मीद करै छी जे राजबाबू या संजय भाई दोनों गोटा हमरा बात से जे छै सहमति जतेता जे ओ भाषा मरि गेलै जकर मीडिया और जकर रंग अर्थात जकर सिनेमा जखन एहिमे क्षरण भेलै तऽ ओ भाषा मरि गेलै। मुदा हमरा सब केना केना मेहनत केलहुँ हेँ जो ई कही या ई दाबी करी जे मैथिली के डिजिटली पहिल व्यूअर हमर बनायल अइ तऽ एहि कहबामे कोनो अतिशयोक्ति नहि। और एहन एहन क्रिएटिव लोक सब छथि, विकास जी सब छथि, तऽ भैया के माइक दैत ई आग्रह करियनि जे मैथिली मीडिया के केना बढ़ायल जाय, चूँकि अहाँ ओहि डिपार्टमेंट के अखन मंत्री छियै, मैथिली सिनेमा के केना सब्सिडी भेटै, केना लोकेशन भेटै। और रोशनी जी कहलखिन जे कथी छै राजनगर में, उजाड़ खंडहर नहीं एतऽ राज छै आ नहीं एतऽ नगर, तो राजनगर के संवर्धन करबाक लेल सेहो टीम पठेने छलहुँ हेँ, तकरो लेल बहुत बहुत धन्यवाद। बहुत रास प्रयास अपने केलहुँ हेँ तकरो लेल धन्यवाद। लेकिन आग्रह जे एतहि सब बात के अपने आगाँ बढ़ाबी जे मैथिली मीडिया के ने संवर्धन हो, मैथिली में जे विकास जी सन लोक अबै छथि जे एखन हमरा सबके जे हाथ पसारऽ पड़ैया से नहि, ओहिमे सरकार किछु सब्सिडी दे, किछु लोकेशन हो, सिक्योरिटी एकटा बहुत बड़का इशू भऽ जाइ छै ओतेटा कि कास्ट एंड क्रू के लऽ कऽ, तऽ ताहि सब पर की की प्लान अहाँ कऽ रहल छी? जेना मिथिला के अररिया में अहाँ व्यवस्थित कऽ रहल छी तऽ एहि पर की की जे छै से अपेक्षा अपने से हमसब कऽ सकै छी? ललित जी बड़ा इम्पोर्टेंट इशू, क्या कि बिल्कुल सही बात छै जे साहित्य फिल्म ई सबटा रिफ्लेक्शन होइ छै लैंग्वेज के, भाषा के। और शायद बिहार के सिंगल भाषा छै मैथिली जे संविधान में जकर रिकॉग्निशन भेटल छै। और हमरा लगैया आईपीआरडी जे डिपार्टमेंट हम देखै छियै ओहूमे बहुत एहि तरहक व्यवस्था व्यवस्थित ढङ्गसँ नहि छै। लेकिन हमरा बिल्कुल लगैए टाइम आबि गेलै जे कमसँ कम मिथिलामे किछु लोकेशन चिन्हित कऽ कऽ ओतऽ हमसब फैसिलिटेट कऽ दियै, ओकरा कमसँ कम शूटिंगके वास्ते डेवलप कऽ दियै, जे जाकऽ ओतऽ जा जे केओ किछु बनबऽ चाहै। आ एहन कएटा लोकेशन छै मिथिलामे, तऽ सरकारसँ प्रयास कऽ कऽ ओकरा अगर डेवलप कऽ दियै, जे हम निश्चित रूपसँ ओहिमे बात करबै सरकारमे जे ओ लोकेशन डेवलप भऽ जाय, किछु सरकारसँ किछु टैक्स फ्री होइ या कोनो आओर तरीकासँ, कियाकि आइ काल्हि मीडियम चेंज भऽ गेलै हँ, आब ओ पुरना जमाना नहि रहलै, मीडियम बिल्कुल बदलि गेलै हँ, आब सभटा चीज छै मोबाइल पर। तऽ ओ केना एहिमे हम अहूँके कहने रही जे एक बेर हम जरूर ई पूरा जे मिथिलाके मे जे एक्टिव लोक छथि, अगर फिजिकली नहि होइ तऽ ऑनलाइनो हमसभ बात कऽ सकै छी, क्योंकि मिथिलाके मतलब आब मिथिले नहि छै, बहुत लोक मिथिलाके बाहर रहै छथि। तऽ एक बेर डिस्कशन कऽ कऽ जे किछु क्लैरिटी हमरो भेटत जे ई दू चारिटा काज करबै जाहिसँ एकरा आओर प्रमोट कयल जा सकै छै। एकटा ई मिथिला हाट खुललासँ आइ ओपनर छै ई, से कहि दै छी, सरकारी पाइसँ बनलै जल संसाधन आओर हम अपन फंड देलियै। आइ लगभग 200 बेसी लोकल लोक काज कऽ रहल छै, नौकरी कऽ रहल छै ओहिठाम एहि आसपासके लोक। तऽ एकटा मिथिला हाटसँ कते पैघ अपॉर्चुनिटी क्रिएट भऽ सकै छै, ई कते पैघ सक्सेस स्टोरी छै ई चीज। एहन एहन 10-20 टा मिथिला हाट बनैके पोटेंशियल छै मिथिलामे। मने मिथिला एकदम फेंस पर बैसल छै एकटा बड़का जंप मारैके वास्ते। और हमरा एखनो एकटा बात लगैए एज ए मिनिस्टर नहि और एज ए पॉलिटिशियन, मिथिलाके एखनो जँ नालंदा यूनिवर्सिटी आबि गेलै, विक्रमशिला आबि गेलै, तऽ ई तऽ नहि छलै कि सिविलाइजेशन ओतहिए तक रहै। एहि पूरा एरियाके इतिहास एखनो नीचाँमे दफन छै, नहि आयल छै पूराके पूरा इतिहास मिथिलाके। एखन जे हमसब जाइ छी ओतऽ बलिराजगढ़, बलिराजगढ़ आबि रहल छी हम ओहि पार्ट पर। कहै छी एतेक चीज छै तऽ एखन बहुत सारा चीज एखन मिथिलाके, और हमरा लगैए जे मौका भेटय एक मिनट नहि चुकबाक चाही। तऽ एखन जे ई समाज छै तऽ आब बहुत लोग, हमरा आश्चर्य एकटा बातके लगैए, और अहाँ सबसँ पर्सनल बात शेयर कर, हम बाहरो ट्रेवल करै छी और राज्यसँ बहुत पुरान परिचय अछि, एकटा चीज हम देख रहल छी जे मिथिलाके लोग बाहर गेलथि, आब धीरे धीरे हम इंटरप्राइजिंग देख रहल छियै जे आबि कऽ मिथिलामे किछु करऽ चाहै छै। They are just एकटा ओ प्लेटफॉर्म ढूँढि रहल छथिन, हमरा एकटा प्लेटफॉर्म भेट जाय किछु काज करैके वास्ते, सरकार कोनो एकटा फैसिलिटेट कऽ दै कोनो प्लेटफॉर्म जे अहाँ ओतऽ काज करैके लेल। तऽ हमरा लगैए जे एक जे अहाँ क्वेश्चन के लिए जकर एकर फिल्म एकर जे चैनल छै या मिथिलासँ रिलेटेड जे कोनो कंटेंट छै, एकरा केना सरकारसँ मदद भेटतै, निश्चित रूपसँ सरकारमे एकर हमरो एखन क्लैरिटी नहि अछि, लेकिन अहीं सबसँ बात कऽ कऽ किछु एकर अगर ओहिपर रोशनी भेटतै तऽ हम सरकारमे बात कऽ एकरा वर्कआउट करबै जे अहाँके हम कहने रही। आ सेकेंड हमरा लगैए जे खास कऽ कऽ ई जवाबदेही जे केओ मिथिलाके पत्रकार छै या मिथिलाके जे बातके लोकके बीचमे रखै छथिन, नेता नहि, जे इन्फ्लुएंस करै छथिन लोकके बातके, तऽ सिर्फ नेगेटिव बात नहि, एतुका जे बहुत सारा पॉजिटिव चीज छै एक आ बहुत सारा चीज एतऽ आओर हेबाक चाही, ओहि चीजके जरूर हाईलाइट करबाक चाही जे हमरो सबके क्लैरिटी रहए जे भाइ ई की चीज हमसब करियै 5टा जाहिसँ एतुका लोकके ई हेतै। मेन हमरा इएह चीज रखबाक रहए। बिल्कुल सही बात कहलन है, जाहिमे हमरा सब लगातार बैसैत रहै छी। बलिराजगढ़ के नाम लेलन है भाई साहब, तऽ बलिराजगढ़ के कही जे 2 बेर उत्खनन शुरू भेलै, लेकिन किछु ओहिठाम अड़चन आबि जाइ छलै। 2 बेर जे उत्खनन शुरू भेलै से हिनके सानिध्यमे हिनके माध्यमसँ भेलै। तऽ भैया के एकटा चीज हम कहने रहियै जे एहिठाम 2टा सर्किट के निर्माण भऽ सकै छै। एकटा जते अंकुरित महादेव छथि हुनका जँ एक सूत्र में एक सर्किट में राखल जाय, और जते अंकुरित भगवती छथिन जँ हुनका एक सर्किट में राखल जाय तऽ पर्यटन के बहुत बड़का केंद्र बनि जेतै। दोसर हमरा सब बगले में पिपरा घाट छै जाहिठाम 3टा नदी मिलै छै। हालांकि 3टा नदी देश में बहुत जगह मिलै छै, लेकिन ई जे संयोग बनै छै, जेना प्रयागराज में गंगा जमुना छथि, सरस्वती विलुप्त भऽ गेल छथिन, तऽ तहिना पिपरा घाट में कमला बलान छथिन, सोनी विलुप्त छथिन। ई एकटा एहन अद्वितीय जे छै से दुइये जगह संयोग बनै छै, एकटा पिपरा घाट आओर एकटा जे छै से प्रयागराज। हमसब दीपोत्सव शुरू केलहुँ, भैया कहलथि जे हम रिवर फ्रंट ओहिठाम बनायब। जब ओहिठाम रिवर फ्रंट बनि जेतै, जब भपटियाही में कोसी में रिवर फ्रंट बनि जेतै, तऽ शूटिंग के बहुत बड़का ई दूटा लोकेशन भऽ सकै छै। हमसब ओहिठाम राफ्टिंग करा सकै छी। जब गंगा हरिद्वार में बान्हल जा रहल बान्हल जा सकै छथि, या फेर जब एकटा और उत्कृष्ट काज केलनि हेँ जे सिमरिया के जे पुनर्निर्माण करा रहल छथि, जीर्णोद्धार करा रहल छथि, जब ओहिठाम डेवलपमेंट भऽ सकै छै, तऽ एहन एहन लोकेशन के जे छै से हमरा सब लऽ कऽ आगाँ जा सकै छी। और एहिसँ आगाँ एकटा चीज कही जे मुजफ्फरपुर के हमसब 2-3 महीना के लीची पर जे छै से पर्यटन के मंगा कऽ ओकरा कऽ सकै छी। भागलपुर में या हाजीपुर में केरा के हमसब कऽ सकै छी। तऽ एहि सब पर की सोचि रहल छी जे एकरा कोन रूप में जे छै से आगाँ लऽ कऽ जायल जाय जे पर्यटन? ताहिके बाद फेर हम राज भाई सेहो हेबै। नहि, बिल्कुल सही कहलियै। हँ, अभी लम्बा ई बात भऽ जेतै। जतऽ दुनियामे टूरिज्म एलै हँ, सबटा वाटर बॉडी लग टूरिज्म छै, ग्लोबली देखबै तऽ। आओर मिथिला पानिके जगह छै। पानि मतलब हमसब बुझै छियै बाढ़ि, जे बाढ़ि एलै, आपदा आबि गेलै, ओकरा एडवांटेजमे केना कन्वर्ट कऽ सकै छी। हम बहुत चीज एहिमे प्रयासो एखन केलियै। एखन तऽ बेसिके चीज पर प्रयास कऽ रहल छी जे कमसँ कम बाढ़िके प्रकोप कम हो। राज जी बता सकै छथि, पश्चिमी कोसी नहरमे हम काज कऽ रहल छी। भाषण देनाइ माइक पर आसान छै, लेकिन जहन काज करबै लए जाइ छियै, करऽ पड़ै छै, तऽ ओकरा उतारनाइ डिफिकल्ट भऽ जाइ छै। 1972, अहूँके चैनल पर कहने छी, पूरा मिथिलाके छी, 1972सँ ओ काज चलै छै आओर ओ काज नहि पूरा भेल। तऽ एहिठाम हमरा पर्सनली बिलीफ अछि, आ कए ठाम हम एहि चीजके ठाढ़ कऽ लिए हँ। एखन हम बागमतीमे जेबै दरभंगा शहरमे, तऽ कए ठाम ओ चीजके हम थोड़ पैचमे क्रिएट केलियै हँ। लेकिन अगर रिवर बॉडी पर 5-7 जगहके अगर हमसब एकदम रिवर फ्रंट डेवलप कऽ दिए जे मत दो, मत दो, ए ले जाओ, ले जाओ, ले जाओ। आओर कमलामे बहुत पोटेंशियल छै। एखन तक कमलाके हमसब बाढ़ि सब फ्रेमसँ नहि जाइ छै लोकके। कमलामे पूरा पोटेंशियल छै। यहाँके रिवर फ्रंट जे पानि छै, अगर जँ ई गाँवमे ई पोखरि बनि सकै छै, इमेजिन करियौ जे पूरा जे नदी छै कमला या कोसी, ओहि साइडमे अगर अहाँ पूरा के पूरा रिवर फ्रंट डेवलप कऽ दै छियै, ओहिपर रोड बनि जेतै, ओहिपर घाट बनि जेतै, ओहिपर लाइट लागि जेतै, वॉकिंग स्ट्रेच बनि बनि जेतै, लोकके अबै जाइके जगह भेट जेतै, जेकि कोनो बहुत पैघ चीज नहि छै। अहाँ ओतऽ पेड़ लगा देबै तऽ कते एहिठाम एक्टिविटी शुरू भऽ जेतै। जे अहाँ सिमरियाके बात कहलियै, अहाँके माध्यमसँ हम ओ भी बता दी, हरिद्वारमे जे छै से केनाल पर बनल छै, ओ मेन गंगामे नहि छै। हरकी पौड़ी जतऽ जाइ छी, डाइवर्जेंस छै, डाइवर्ट कऽ कऽ गंगाके केनालसँ लऽ गेल छै हरिद्वारमे। आ सिमरिया जे हमसब जे काज कऽ रहल छियै, ओ मेन गंगामे काज कऽ रहल छियै। अहमदाबाद डाइवर्जेंस छै, तब मान लिअ गंगोत्रीसँ बंगालके खाड़ी तक। हम तऽ ई कहै छियै लोकके जे सिमरियामे जे काज कऽ रहल छी, आओर अगिला 6 महीनामे जून तक काजो पूरा कऽ देबै, एक सालमे रिकॉर्ड टाइममे काज पूरा करबै। आओर ओ सिमरिया एकटा पोटेंशियल, एकरा हमसब कहै छी गेटवे ऑफ मिथिला, मने सिमरियामे घुसि गेलहुँ तऽ मिथिलामे आबि गेलहुँ। तऽ हमरा लगैए ओतऽ ह्यूज पोटेंशियल छै। एहि इशू पर हम एखन रहब, आओर अबैवला टाइममे हमसब जरूर 2-4 टा 5 टा एहन जगहके ताकि कऽ ओतऽ रिवर फ्रंट एहि बजटमे 31 मार्चके बाद जे नया सेशन हेतै, ताहिमे मिथिलामे अहूँ सबसँ आइडेंटिफाई करायब जे कोन जगह भऽ सकै छै। एहन 5-7 जगहके हमसब इम्पोर्टेंट रिवर फ्रंटमे टूरिज्मके दृष्टिसँ मिथिलामे डेवलप करबै, कियाकि एयर कनेक्टिविटी भऽ गेल छै, लोग अबै छै, सक्सेसफुल एयरपोर्ट छै दरभंगा। आइ मिथिला आर्टके अगर पोटेंशियल भऽ सकै छै, एकर मतलब ई एकटा एग्जाम्पल भऽ गेलै हँ जे मिथिलामे पोटेंशियलके कमी नहि छै, ओकरा चैनलाइज कऽ कऽ डायरेक्शन दैके इशू छै। तऽ ओहिमे हमसब आगू जरूर काज करबै। बहुत बहुत धन्यवाद। और ओहि दिशामे जे काज कऽ रहल छी ओ अतुलनीय छै। पश्चिमी कोसी नहरके जे अपने बात कहलियै आ दुनू कातके जे इम्बैंकमेंट छै, ताहिपर जे रोड बनलैए, ओ एकटा नया द्वार जरूर जे छै से लोकके खोलि देलकैए। राजबाबूसँ हम जानऽ चाहबै जे चूँकि अपने स्ट्रेटेजिस्ट छी, कैंपेन के बहुत नजदीक से जनै छियै, या भारतीय कैंपेनिंग जे छै तकर भीष्म पितामह में अगर अहाँके नाम हम ली तऽ ई अतिशयोक्ति नहि हेतै, तऽ आखिर किया नहि ओहन तरहक एकटा एग्रेसिव कैंपेन, चूँकि एहिठुनका लोकके हिस्सक लगेनाइ बड़ा आवश्यक छै। जँ हिस्सक लगलै तऽ एहिठाम आरियागो सेहो चललै, रोडवेज सेहो चललै, जेकि ई केओ परिकल्पना नहि केने हेतै जे गाँवमे लोक ऐपसँ जे छै टैक्सी बुक। तऽ कोन तरहे जे छै से हमरा सब एग्रेसिव कैंपेन करी जे Maithili media, Maithili cinema, Maithili theatre, एकरा सब तक जे छै से लोक देखनाइ जे छै से शुरू करे। फेर वएह बात जे 8 करोड़ छी मुदा 1 करोड़ 1.5 करोड़ जँ नहि देब तऽ फेर बड़ा मुश्किल छै। तऽ ओहिमे कोन कोन एहन चीज भऽ सकै छै जे लोकके हमसब प्रेम कऽ कऽ पकड़ि कऽ, डेन पकड़ि कऽ, हाथ पकड़ि कऽ ओहिठाम तक डिजिटली आनी? बहुत ब्रीफली हम कहि सकै छी जे ई डिमांड आ सप्लाई के गेम छै। सप्लाई साइडमे साहेब सब छथिन, हमरा सबके यूनिवर्सिटी कम्युनिकेशनके कोर्स छै, की पढ़बै छै नहि बुझलियै, के पढ़बै छै सेहो नहि बुझलियै, ओहिसँ की भेलै आउटपुट सेहो नहि बुझलियै। Bihar film development corporation board छै, ओकर अपन फंडिंग छै, ओहिमे हमरा सब लेल की हिस्सादारी छै से नहि बुझलियै। पहिले जखन सिनेमाके रोल कीनऽ पड़ै छलैए तखन हमरा सबके ओतऽसँ परमिशन लेबऽ पड़ै छलै फिल्म कीनै लेल, नेगेटिव कीनै लेल। आ अखन की होइ छै से नहि बुझल यऽ। तऽ बहुत चीज छै लेकिन हमरा सबके नहि बुझल यऽ। से तऽ भऽ गेल अहाँके सप्लाई साइडसँ। एकटा बहुत बड़का एरिया छै जकर हम बुझै छियै जे डिमांड क्रिएट होइ छै। जेना अखन जे हमर बच्चा कहि दै या हमर बचिया कहि दै जे हम जाइ छियौ नेशनल स्कूल ऑफ ड्रामामे एक्टिंग सिखै लए, तऽ हम चारि झापड़ मारि कऽ कहबै इंजीनियर बनबऽ कि मारबो 2 लाख। हमसब अपना धियापुताके नहि चाहै छियै ओ एक्टिंगमे जाय, म्यूजिकमे जाय। हम फुलपरासमे बैठिके एकटा छोट छिन इंस्टीट्यूट खोलने छी, काज सीखैके हुए, टी वी के काज सीखैके हुए, कोनो काज सीखबै आबि जाउ हम सिखा देब। जे अहाँ बाहरमे जाके 1-1.5 लाख रुपैआ देबै मंगनीमे सिखा देब, एक गोटा नहि अबै छै, किएकि ओकर गार्जियन कहै छै ई सब कऽ की करबै, ठेला वेला वाला काज छै। सामाजिक मान्यता चाही एहि सब चीजके। सिनेमामे काज केनाइ कोनो खराब नहि छै, टी वी रिपोर्टर कोनो खराब नहि छै, रेडियो रिपोर्टर कोनो खराब नहि छै। हमरा सबके किछु किछु प्रॉब्लम्स अछि जे हमहूँ सब नहि उजागर करै छी जे ईसब बुझथिन आ ईसब बात करथिन। जेना दरभंगामे मैथिली रेडियो स्टेशन छै हमरा बुझलासँ, आ एफ एम स्टेशन सेहो छै। हम रहै छियै फुलपरासमे, अहाँ हमरा घरपर बैसिकऽ रेडियो ट्यून करियौ, अहाँके ऑल इंडिया रेडियोके कोनो चैनल नहि भेटत, लेकिन जनकपुरके 8टा चैनल भेटत। तऽ हम ओकर चैनल किया सुनबै? हालाँकि मैथिलीमे दै छै, लेकिन हम किया सुनबै? हमरा अपन किया, हमर फ्रिक्वेंसी कतऽ चलि गेलै, कतऽ हरा गेलै? आ ओहिठाम छै एफ एम मैथिलीके कार्यक्रम होइ छै, कियाकि बहुत रास लोकके हम चिन्है छियै जे सब जेना मन की बात छै तऽ ओकरा साँझमे बैसिके ट्रांसलेट करै छथिन मैथिलीमे, फेर पढ़ै छै। जै ट्रांसलेट पढ़ाइ छै तऽ कतहुसँ ट्रांसमिशन होइत हेतै, लेकिन हम सुनि नहि रहल छी। तऽ किछु किछु टेक्निकल प्रॉब्लम छै। हमरा सबके स्क्रीन चाही, स्क्रीन साइज चाही, छोट छोट स्क्रीन चाही, आ बेसिक यूनिवर्सिटीके केना चर्न आउट कयल जेतै जाहिठामसँ नवका क्रॉप शुरू हेतै सिनेमाके। नहि तऽ एकटा बहुत बड़ा डेंजर छै जे हम देखै छियै ओहिठाम जे घूमि फिर कऽ ओसभ विद्यापति पर अटकि जाइ छै। हमरा से कनि ओहिसँ आगू जाय पड़तै। ई नहि कहै छियै जे छोड़ि दियौ, खराब छै, लेकिन हमरा मैथिली फोक सेहो चाही, हमरा मैथिली रॉक सेहो चाही, हमरा मैथिली डबल सेहो चाही। ओसभ नम्बर कतऽसँ एतै? मैथिली स्टैंड अप कॉमेडियन सब कहाँ छै? ओसभ नम्बर हमरा सबके चाही। तऽ समाजके सेहो कनि बदलऽ पड़तै। ओ जे सोच नहि बदलबै हमसभ तऽ बहुत दिक्कत छै। प्रोवाइड करै लए तऽ हमसभ आइडिया देबै, ई सब तकथिन, मिनिस्ट्री छै से किछु इम्प्लीमेंट भइयो जेतै, लेकिन सामाजिक दृष्टिसँ हमरा सब बहुत पाछू छी। बहुत सुंदर बात कहलियै अपने। देखियौ छै कि तऽ कहलहुँ अहाँ जे बंगाल और मिथिला के समान रूप से हम देखलियै परिवरिश हमर दुनू ठाम भेल है। तऽ विद्यापति के अनुयायी जो रविन्द्र होइ छै तऽ रविन्द्र के बेचल गेलनि, रविन्द्र बिकेला और रविन्द्र इटसेल्फ एकटा फॉर्म भऽ गेलै, चाहे ओ रविन्द्र गीत होय, रविन्द्र संगीत होय, लेकिन विद्यापति के हमरा सब बेच नहि सकलियै। मतलब जे छै मॉनिटरिंग सिस्टम में जे छै से नहि आनि सकलियै। ताहिमे पुनः जे छै से एक बेर माननीय मंत्री जी से आग्रह करबनि जे विद्यापति पर सरकार सेहो किछु काज करथि, किछु विचित्र हुनकर बनाइन, किछु विद्यापति संगीत के लऽ कऽ हमरा सब ट्रेडिशनल फॉर्म में, डिवोशनल फॉर्म में हमरा सब लऽ कऽ आबी। चूँकि फेर कहबै जे अहाँ सबसँ हम आग्रह करब, चूँकि अहाँ सब इन्फ्लुएंसर छी, लेकिन फेर जँ ओतहिए बात अटकै छै जे हमरा सबके फेर हाथ पसारि कऽ लोक सबसँ, तऽ जँ अहाँ सब कनेक एकर पुश करबै तऽ पोटेंशियल जरूर हमरा सबमे छै। और पूरा टीम जहिना नून रोटी के लागल छै, हमरो सब ओहिना लागल छी। उद्भट मिश्र छथि, शिशु रोग विशेषज्ञ छथि। दरअसल जे पैनल छै, जे विषय छै, ताहिसँ पेशा हिनकर बिल्कुल अलग छै, मुदा जब बच्चा स्वस्थ नहीं रहते तो पत्रकार की बनते और रंगकर्मी केना बनते? तऽ एहिठुनका बच्चा के जे छै से स्वस्थ केना रखल जाय जे आगाँ जे छै से दू दू तीन तरहक स्वस्थ, खास कऽ जे मेंटल एंजाइटी छै ताहिसँ केना, या फेर जे हमसब कोनो विकट परिस्थितिमे फँसी तऽ ताहिसँ लड़ैके लेल एकटा will power हमरा सबके भेटय और मजबूतीसँ जे छै से हमसब एहि फील्डके, एहि चीजके जे छै से आगाँ लऽ कऽ जाइ। एक अथी हम ऐड कऽ दै छी कि बहुत वैलिड टॉपिक छै। मायके पेटमे बच्चा जाइसँ लऽ कऽ ओकरा 1.5 साल तक होइके हमसब ओकरा न्यूट्रिशनके पाइ दै छी। आ इएह हमर स्टेट छै जाहिमे 52% स्टंटेड बच्चा छै। तऽ ओकर बहुत आ ओहिमे सिनेमा मीडिया बहुत पैघ काज कऽ सकै छै, बहुत पैघ काज सकै छै। तऽ हिनका सबके बेसी योगदान छै। धन्यवाद। ई प्रश्न पूछल है, लेकिन बड़ा स्पष्ट कऽ देबऽ चाहै छी। चूँकि शिशु रोग विशेषज्ञ छी तऽ जनरली देखै छियै कि माय सब अबैए अकेले बच्चाके लऽ कऽ, बापके बारेमे पूछै छियै तऽ कहै छै कि बाहर काज कऽ रहल छै। तऽ स्वाभाविक छै जे हमर बच्चा कमजोर एहि लए कियाकि ओकरा सेपरेशन एंजाइटी छै। ई पहिल बात हम बड़ा स्पष्ट करब। बच्चाके जहन हम ध्यानसँ देखै छियै तऽ बच्चा अंडर नरिश्ड छै। ई जे बुझतियै जे बाप बाहर काज कऽ रहल छै, बढ़िआँ कमा रहल छै, तऽ बच्चा अंडर नरिश्ड नहि होइतै। तऽ एकटा प्रश्न अबैए कि की एतऽ स्वाभाविकमे रोजगारके कमी छै तैँ बाप जा रहल छै बाहर? आओर जहिया ओ बाप अबै छै, ओकरासँ पूछै छियै तऽ ओ कहैए कि हम नहि फैमिलीके राखि सकै छी। किया? कियाकि ओ भरिसक फैमिलीसँ अलग रहऽ चाहैए। तऽ सेपरेशन एंजाइटी एकटा बड़का चीज छै। दोसर चीज, एतऽ स्टेज पर विकास जीके प्रमोशन हमसब कऽ रहल छियनि, ओहि लए बैसल छी, भाइयो साहेब बैसल छथिन एतऽ। तऽ सिनेमा हमर हिसाबसँ दूटा होइए। हमरा बड्ड ज्ञान नहि अइ सिनेमाके, लेकिन दू तरहके होइए। एकटा कंटेम्प्रेरी होइए, जेकि समकालिक होइए, यथावत होइए, जे समाजमे सिनेमा एखन छै, जे सामाजिक स्थिति छै, आओर दोसर इमेजिनेटिव होइए, जकरा कमर्शियल सिनेमा कहै छियै। पंजाबके पृष्ठभूमि देख लियौ, एग्जैक्टली की हालत छै हमरा सबके नहि पता अइ। ओतऽके देखै छियै, सुनै छियै, ड्रग्सके समस्या बड्ड बेसी छै। लेकिन जहन हमसब सिनेमा देखऽ लए जाइ छी, तहन हमसब जाइ छी दिलवाले दुल्हनिया ले जाएंगे। तनेजा साहब की बेटी कपूर साहब के बेटे के साथ सरसों के खेत में गाना गा रहे हैं। लोग के इमेजिनेशन होइ छै कि पंजाब प्रॉस्पेरस स्टेट अइ। तऽ हमसब कोनो माध्यमसँ, सिनेमाके माध्यमसँ अपन राज्यके, अपन कल्चरके मजाक नहि उड़ाबी। और हमरा पूरा विश्वास है, हिनकर जे नून रोटी बनलनि है, that this is between contemporary and commercial both. और हम तऽ कहिए रहल छी कि अगर माय बाप सब केओ एक संगे रहै तऽ एकटा सेपरेशन एंजाइटी खतम भऽ जेतै। दोसर, कमाएके ओतऽ 20,000 कमाइए तऽ हमरा बुझाइए एतऽ 10,000मे काज चलि जेतै बढ़िआँसँ। तऽ इएह माध्यमसँ हम कहऽ चाहबै कि बाहरमे नौकरी ताकऽसँ बढ़िआँ अइ जे घरमे आबि कऽ काज करू, कियाकि बड़ा गर्व होइए कि एकर संचालन हमसब मिथिला हाटमे कऽ रहल छी और एतऽ बहुत आगंतुक जे छथि से मिथिलाके एयरपोर्टसँ उड़िके अयला है। एहिसँ बढ़िआँ एग्जाम्पल कोनो नहि भऽ सकैए। आइ हमरा सब लए गर्वके पल अइ। जी, बहुत बहुत सुंदर बात अपने कहलिए। और विकास भाई छथि। विकास भाई, अहाँ सब बस एतबा चीज जानना चाहब जे चुनौती की की रहलै और की की हिनका सब मांगि सकै छी। एखन बढ़िया समय छै, चट दऽ मांगि लिअ। बहुत बहुत धन्यवाद ललित बाबू। हम ई मंच पर बैसल छी और समय एक तऽ बहुत निकलि गेल छै और हमर गायक मित्र सब एकदम तत्पर छथि जे मनोरंजन करी हमसब। तथापि जे अहाँ चुनौतीके बात कहि रहल छी, जे वेब सीरीज बनाबैमे जे चुनौती जे रहलै से तऽ रहबे केलै। ओकर तऽ कोनो जे छै से हरि अनंत और हरि कथा अनंता वाली बात भऽ गेलै। हमरा जे अखन ई प्रेस वार्ता कैंपेन जे हम केलहुँ हन, हम ओहि पर बात करऽ चाहि रहलहुँ हन। मीडिया के जे अहाँ बात कहलियै जे मीडिया, मैथिली मीडिया केना सुदृढ़ हेतै, हम ओहि पर बेसी बात करऽ चाहलहुँ हन। सिनेमा करण तऽ हम कहिए रहलहुँ हन। हम एहि सिनेमाके बात करऽ जाइ छी, दरभंगा मधुबनीसँ इतर अगर कोनो दोसर जिलामे चलि जाइ छी तऽ हमरा प्रेस वार्तामे हिन्दीमे बात करऽ पड़ैए। हम हिन्दीमे बात करैके वीडियो अपन पेजसँ पोस्ट करै छी, हमरा कमेंट आबैए जे मधुर मैथिलीके भऽ कऽ अहाँ हिन्दीमे किया बात कऽ रहलियै? हिन्दी हमर जे छै से देशके भाषा अछि, पूरा देशके एकीकृत करैत अछि। सम्मान छै हिन्दी लए। हिन्दी लए बहुत बहुत जे छै से बलिदान भेलै हन और ओ हिन्दी लए बलिदान दैमे कहीं कहीं ना कहीं हमर बिहार राज्य और हमर मिथिला सबसँ अग्रणी रहल हन। हमसब अपन भाषाई पहचान खो देलियै हिन्दीके खड़ा करै लए। आइ हमरा जहन ओ भाषा बाजऽ पड़ैए, एहि लए बाजऽ पड़ैए कि हमरा लग मैथिली मीडिया आओर कोनो पत्रकार या पूछैवला छथिए नहि। हम की सम्बोधन करियनि हुनका? एतऽसँ लऽ कऽ जमशेदपुर झारखंड तक, मोतिहारी तक, सबठाम हमरा हिंदीमे बाजऽ पड़ल हन। हम इएह निवेदन करबै जे हिंदी तऽ जे भाषा छै से तऽ छैहे, बिहारके भाषाई पहचान मैथिली केना बने ताहि दिशामे बिहार सरकारसँ निवेदन रहतै जे काज होइ। जेना झारखंड सरकार हमर सबके मैथिलीके द्वितीय राज्य राजकीय भाषाके रूपमे स्थान देने अछि, बिहार सरकारसँ निवेदन रहतै जे मैथिली भाषा ओहि स्थान पर पहुँचे, बिहार राज्य के भाषाई पहचान कतौ ने कतौ मैथिली बने। और तही ले हमसब मैथिली सिनेमा करने एते एग्रेसिव छी। हमरा सबके रिसोर्स नहि अछि तैयो हमसब क्राउड फंडिंग कऽ लै छी। जुनून हमर सबके ओहि स्तर पर पहुँचे छै जे केनाहु पहुँचतै। आ ओ क्राउड फंडिंग के हिस्सा बनि कऽ कखनो राज सर आबि जाइ छथि जे बौआ कतौ नाम नहि लिहऽ, तोरा ई सहयोग छह। उद्भट भैया आबि जाइ छथि जे नाम नहि मेंशन करैके छौ तू, आइ हम नाम मेंशन कऽ देलियनि, ओ अलग बात छै, लेकिन एना आगे बढ़ू, एतऽसँ अहाँके ई बैकअप अछि, अहाँ चिन्ता नहि करू। हमरा सबके क्लोजली नोटिस करै छथि संजय भैया। आओर जहन हमसब जे छै से एकरा प्रेषित और प्रसारित करैके क्षेत्रमे आबै छी तऽ साक्षात IPRD पूरा डिपार्टमेंट लऽ कऽ आबि जाइ छथि जे विकास अहाँके पाछू डिपार्टमेंट खड़ा अछि, अहाँ एकरा प्रसारित करैमे जे छै से हमसब कहाँ से कहाँ। ओहिके बाद ई आयोजन करै लए हमसब बैसै छी, गोविंद झा जी ठाढ़ भऽ जाइ छथि साक्षात गोविंद बनि कऽ कि विकास अहाँ चिन्ता नहि करू, ई कार्यक्रम एहि स्तर पर आइ सफल हेतै जे आइ तक न भूतो न भविष्यति भेल हेतै। खैर भविष्यके बात नहि करै छी। मैथिली सिनेमाके प्रमोशनल कैंपेन हमरा लिए बेसी चुनौतीपूर्ण रहल। ललित बाबू, हम फेर अहाँके प्रश्न पर आबि जाए। हमहूँ चुनौती बिसरि गेलियै, हमर सीरीज केना बनलै। हमरा प्रमोशनल कैंपेन चुनौती रहै। हमरा एकटा जे छै से ग्राउंड ब्रेक करैके रहै जे एहि लेवल पर प्रमोशनल कैंपेन होइ, आओर हम ओ चीजके जे छै से सफल भेलहुँ। एहिमे पूरा यात्राके दौरान हमरा मैथिली मीडियामे मैथिली मीडियाके उपस्थितिके अभाव बहुत खटकल। एकटा ललित बाबू भऽ सकैए काल्हि ओ पूरा देशमे हर जगह अपन ब्यूरो उपलब्ध करा देथिन कि, लेकिन एकटा मधुर मैथिली, एकटा मिथिला मिरर अकेले कते करतै? हमरा सबके इस दिशामे सोचऽ पड़त। अखन स्थानीय स्तर पर बहुत रास यूट्यूब चैनल न्यूज क्षेत्रमे काम कऽ रहल छथि। परिपक्वता के क्षेत्र पर में जो हमसब सीखी तो हमसब मिथिला मिरर से सीखी। बहुत बढ़िया काज भऽ रहल है, मैथिली सिनेमा के बहुत बढ़िया जे छै से ओ ई दऽ रहलखिन ये, एहि बहुत बहुत धन्यवाद। ई पैनल डिस्कशन के मंच से हमर इएह भैया से डायरेक्ट मांग रहत जे मैथिली सिनेमा के संबंधन ले सरकार के तरफ से किछु होय और ई भाषा के बिहार के भाषा के फेस बनल बनावे ला कोन नीति लगायल जाय से हमरा अहाँ अंतिम अंतिम रिमार्क जे छै से भैया से लेबे करबै, निष्कर्ष इएह करता। लेकिन दरअसल छै कि विकास भाई, अखन मंत्री जी बैसल छथि, संबंधित विभाग के मंत्री छथि और 3 गोटा एहिठाम बैसल छथि। बगल में रोशनी जी छथि जे रंगकर्म के क्षेत्र में, डिजिटल रंगकर्म के क्षेत्र में एकटा नया मिसाल स्थापित कयलनि। नीचा में 2 गोटा स्नेहा पत्रकारिता, महिला पत्रकारिता के क्षेत्र में एकटा रेवोल्यूशन जे छै से ओ अनलकै। बगल में प्रिया मलिक छथि जे संगीत के क्षेत्र में एकटा रेवोल्यूशन अनलथि है। तऽ एहि 3 गोटा के सबसे पहिले जे कोनो सबसे बेसी ह्यूमिलिएट अगर हो पड़ल हेतै ओ कैरेक्टर एसेसिनेशन छै, जे कोनो छौड़ा संगे पत्रकारिता कऽ रहल छै। अहाँके कम से कम कनि बढ़िया है जे अहाँ दुनू गोटा पति पत्नी छी, तऽ ई चीज हिनका नहि सुनऽ पड़ल हेतनि या सुनहो पड़ैत हेतनि। तऽ हमरा सबके टीम बनेबामे सेहो ओतबे मुश्किल भऽ रहल है। लेकिन तीनू गोटा, ई तीनू जे गोटा जे छै से धन्यवाद के पात्र छथि। तीनू गोटा के पहिले मंच से हम प्रणाम करै छी। की चुनौती आयल से 1 मिनट में संक्षेप में जे छै से जानऽ चाहब। भले ही हम सब हस्बैंड वाइफ छियै तैयो हमरा सबके जे छै से ओतबे ताना सुनऽ पड़ैया। और अगर हस्बैंड वाइफ नहि छथिन तऽ ई ताना सुनऽ लए भेटै छै जे ई कैरेक्टरलेस वाला सर्टिफिकेट भेटै छै, और आब संगमे छियै तऽ ई सुनऽ लए भेटै छै जे ओ घरक पाइ घरेमे आबि जाइ छै। अपन पति पत्नी इंटरटेनमेंट चला रहल अछि ई सब, अपन नेपोटिज्म, मतलब बहुत रंगके चीज सुनऽ लए भेटै छै। तऽ भाय कतऽ जइयै हमसब, की करियै? एकर आंसर अहीं सब दिअ हमरा सबके। तऽ बहुत चीज सुनऽ लए भेटै छै। एक तऽ एज अ फीमेल एक डेग अहाँ बढ़बियौ तऽ 10 डेग पाछाँ खींचऽ लए जे छै से अपन फैमिलियो ठाढ़ रहै छथिन। तऽ एहि चीजमे हम बहुत लकी छी जे बियाहके बाद जे छै से हमरा एहि सब तरहके किछु फेस नहि करऽ पड़ल। ऑडियंस जे भी बाजै छथिन ओ ओहि चीजके फेस करऽ लए जे छै से हम दुनू पार्टनर संगमे रहै छी जे चलू कोनो नहि, एकरा इग्नोर कयल जाय आओर आगाँ बढ़ल जाय। तऽ हमसब पूरा फैमिली विद किड्स आगाँ बढ़ै छियै। और हाँ, हम स्नेहा जी के देखैत रहै छी लगातार और बहुत खुशी लागैए, कियाकि कहियो हमरो ड्रीम छलै जे हम रिपोर्टर बनितहुँ, नहि बनि पेलहुँ, दोसर तरीकासँ प्रेजेंट केलहुँ अपना आपके, विकास जी केलथि प्रेजेंट। तऽ अहाँके देख कऽ हमरा रियली बहुत नीक लागैए जे अहाँ एकटा लेडी भऽ कऽ जे छै से गामे गामे जाइ छी और मतलब एकटा होइ छै जे जस्ट अपना मिथिलामे रिपोर्टिंग भऽ जाइ छै, ए कतऽ गेल छलियै या ओ ई गाममे की भेल छलै, ओ टोने नहि पकड़ाइ छै जे भाई एंकरिंगके की टोन होबक चाही, तऽ से अहाँ पकड़ि कऽ राखै छी आओर सुनऽमे नीक लागै छै ओ। अब निष्कर्ष जे छै से हमरा सब निष्कर्ष पर पहुँचब और दुनू सब गोटा के दिस से भैया ये मांग छै जे हम सब केना मजबूत हेबै, चूँकि राजा तऽ अहीं छियै, हमरा सब याचक छियै। नहि, ठीक बात कहै छी। नहि, हमहूँ तऽ एही माटि पानिके आदमी छी भाय, आओर हमसब तऽ मायके पेटेसँ मैथिली बुझै छी, जे एतुका लोक छै कतऽ एहिसँ अलग भऽ जेतै। निश्चित रूपसँ हमहूँ अहाँके कहलहुँ जे एक बेर जरूर हम एकटा मीटिंग कन्वीन करबै अपन ऑफिसमे पटनामे, आओर जे हमर मुख्यमंत्री छै ओ काफी आगू रहै छथि एहि सब चीजमे, एते बात हम जरूर कहि सकै छी। जानकी नवमीके छुट्टी होइ, ई नीतीशे कुमार तय केलखिन। एहि पुनौरा धाममे जानकी मंदिर बने, बिहारे सरकार एहिमे एखन देलकै हँ 72 करोड़ रुपया जे ओतऽ बने। या सिमरियामे काज कऽ रहल छियै तऽ मुख्यमंत्री जीके लैए गेलियनि हम, कहलखिन नहि काम करैए बढ़िआँसँ, तऽ ताहि दुआरे एतहिए बैसल छी मिथिले हाटमे। तऽ हमरा ख्यालसँ किछु क्लैरिटी भऽ जेतै। मैथिली आठम एट शेड्यूलमे एलै तऽ आइ ओकर कते पैघ इम्पैक्ट छै जे हम हिन्दू अखबार देखै छियै, जे बहुत कम लोग पढ़ैत हथिन एम्हर, जे केओ यू पी एस सी दै छथिन, हिन्दू अखबारमे हम एड देखै छी जे मैथिलीके I S coaching कतऽ भऽ रहल छै। जे मैथिली भाषी नहि छै ओहो मैथिली सब्जेक्ट लऽ कऽ सिविल सर्विस दऽ रहल छै। एकर मतलब ई भाषाके तऽ भविष्य छै। तऽ एकरा रंगमंचके, फिल्मके, एखन ठीक कहलथि राजजी जे जे फिल्म कॉर्पोरेशन छै ओ सब बहुत इनफेक्टिव भऽ गेलै। तऽ एकरा केना प्रमोट कयल जा सकै छै, जे हमर बजट छै ताहिमे केना एकरा एकोमोडेट कयल जा सकै, या जे डिजिटल पॉलिसी हमसब अनलियै एखन मेनली हिन्दी बेस छै, तऽ ओहि डिजिटल पॉलिसीमे केना मैथिलियोके जे एडवर्टीजमेंट भेट सकै एहि लैंग्वेजके, तऽ ई एक बेर जरूर हम पर्सनली इन्वाइट करबनि किछु लोकके, हम अहीं सबसँ एकटा लिस्ट बनाकऽ जे फॉर्मली आबिकऽ हमर विभागके जे सचिव या आओर लोक छथि सेहो रहतै, तऽ एकटा दू चारिटा पाँचटा चीज, जेना एखन एकटा बात एलै जे दू चारि पाँचटा सेंटर बनि जाय जतऽ जाकऽ कोनो तरहक शूटिंग करऽ चाहिए, कोनो बात करऽ चाहिए। लेकिन फिल्म रेडियो एखन कहलथि ई राजजी बहुत पैघ एड एजेंसीसँ जुड़ल छलै, लिंटाज ओगलवी, लिंटाज नहीं रही है, ओगलवी रही, और वो सब काज करैत बहुत जे कैंपेन होइ छै पार्टीके, ओहि कैंपेनके बिल्ड करैमे हिनकर रोल रहलनि। दिल्लीसँ परिचय अछि हमरा सबके, फुलपरासके रहैवला छै। आब केहन विषय कहलनि जे नेपालके रेडियो दरभंगा मधुबनी में लगे छै, एतुका रेडियो नहीं लगे छै। मैं जाकर रेज किया था अनुराग ठाकुर जी से कि भाई एतऽ कम से कम जे ओकर फ्रिक्वेंसी छै तकरा अथी करी जे कऽ दैके लेल कम से कम ई रहै। तऽ हम निश्चित रूपसँ हमहूँ भावनात्मक रूपसँ जुड़ल छी एहि चीजसँ। एकरा केना चैनलाइज करबै, एक राउंड हमसब जल्दिए छठिके बाद, एखन तऽ मानि लिअ 10-15 दिन ई फेस्टिवल टाइम छै, छठिके बाद एक बेर बैस कऽ एकटा आइडिया लेबै जे दू चारिटा की चीज कऽ सकै छियै जाहिसँ प्रमोट कयल जा सकै जे डिजिटल न्यूज छै मिथिलामे से, आओर जे मिथिलासँ रिलेटेड आब तऽ ओ फिल्म रहलै नहि, आब तऽ सबटा फिल्म अहाँ सब आनि देलियै मोबाइलमे, तऽ ओकरा केना प्रमोट कयल जा सकै छै, ई दुनू चीजके हमसब किछु ने किछु वे आउट निकालि लेबै। ओना तऽ कहल जाइ छै जे आस पर दुनिया टिकल छै, मुदा जे बगलमे बैसल छथि हुनकर काज ई सब जे छै शिलान्यास नहि कार्यारंभ करैत छथि, तऽ तैँ हमहूँ ई मानि कऽ चलै छी जे अपना गाममे बैस कऽ मिथिला हाटमे एते गोटाके सम्मुख जे चीज कहलनि हेँ तऽ सब चीज तऽ प्रतिपादित होइत एलैए, देखलियै, चाहे ओ पश्चिमी कोसी नहर होइ या सिमरियाके कायाकल्प हमरा सब होइत देखलियै, तऽ भऽ सकै छै जल्दिए हमरा सब मैथिली सिनेमा मैथिली मीडियाके सेहो जे छै से पुष्पित पल्लवित होइत हमरा सब देखब। इएह शब्दके संग जे छै से अपने लोकनि से एतहिए विराम लेब। एहि डिस्कशन में भाग लेबाक लेल माननीय श्री संजय झा जी के सेहो, ओहिके बाद श्री राज झा जी के, श्री उद्भट मिश्र जी के, श्री विकास झा के और श्रीमती रोशनी झा जी के सेहो बहुत बहुत धन्यवाद। पूरा नून रोटी के टीम के और संपूर्ण जे छै से मधुर मैथिली देखनिहार, मिथिला मिरर देखनिहार संपूर्ण जतेक दर्शक छी सबके प्रणाम करैत अपने लोक से लोकनि से एतहिए विदा लेत। जय मिथिला, जय भगवती। Tufcon XT600 HCR TMT Riva। पहले भी बोला था, अगर घर को बनाना है एक्स्ट्रा टफ तो आप भी दिखा सकते हैं अपनी हीरोपंती टफकॉन XT के साथ।